नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल मुख्य प्रशंसा। मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेला से सप्तरी में एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल सप्तरी के तिलाठी कोइलाडी गाउँपालिका 2 लौनिया के 50 वर्षक श्याम मंडल रहल छनि। बीतल राति 10 बजे के समय में राजविराज नगरपालिका 11 पंप नहर स्थित भित्री सड़क खंड में मंडल अपने चलेने 104 प 3275 नंबर के मोटरसाइकिल अनियंत्रित भेला से या दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने छनि। दुर्घटना में गंभीर घायल भेल मंडल के छिन्मस्ता अस्पताल राजविराज में इलाज के क्रम में रात करीब 11:45 बजे मृत्यु भेल सप्तरी के प्रहरी प्रवक्ता डीएसपी नरेश कुमार सिंह जानकारी देने छनि। हिनकर अनुसार मंडल मापसे क क मोटरसाइकिल चलेला से ई दुर्घटना भेल अछि। महोत्तरी के वन क्षेत्र में विभिन्न समय में कटान कयल गेल गाछक काठ समय में नीलामी प्रक्रिया में जाय नहीं सकला से बहुमूल्य काठ सड़ आ घुन लाग अवस्था में पहुँचल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग के काते कात बिजली के लाइन विस्तार विद्युत प्रसारण लाइन के क्रम में 4 वर्ष पहिने कटान कयल गेल आ विभिन्न समय में चोरी कटान होइत आयल संगे छापा मारि के नियंत्रण में लेल गेल काठ नीलामी प्रक्रिया में समय लागल बाद ई सड़ आ घुन लागल लागल अछि। कटान कयल गेल काठ के मुंडा वन क्षेत्र में थाक लागल ठाम में सैट गैल संगे घुन लागि रहल अछि। एना चोरी कटान भऽ कऽ नियंत्रण में लेल गेल काठ न्यायिक निकाय से समय में मुद्दा किनारा नहीं लगला के कारण से हो सड़ संगे घुन लाग क्रम बढ़ल अछि। महोत्तरी के 6टा सब डिवीजन वन कार्यालय मध्ये गन्ता वन डिवीजन कार्यालय माथात मात्रे 15,000 क्यूफिट कु काठ सखुआ बाहेक के अन्य काठ आ 4,000 क्यूफिट साखू साल के काठ के मुंडा नीलामी प्रक्रिया कारण खराब होब अवस्था में पहुँचल अछि। कु काठ साझेदारी वन व्यवस्थापन समिति आ डिवीजन वन कार्यालय महोत्तरी के समन्वय में नीलामी प्रक्रिया में लजाई तैयारी रहल गन्ता सब डिवीजन वन कार्यालय बर्दिवास 4 माई स्थान के प्रमुख सहायक वन अधिकृत श्याम सुंदर शाह जानकारी देलनि। डिवीजन वन कार्यालय के प्रमुख के जल्दी जल्दी होइत आयल सर्वा आ साझेदारी वन व्यवस्थापन समिति के नेतृत्व फेर बदल के कारण समय में नीलामी प्रक्रिया में नहीं जाकला से ई अवस्था आयल सब डिवीजन संवर्ध कर्मचारी के कहब रहल छल। राष्ट्रपति के निर्वाचन में मतदान के क्रम में मध्य प्रदेश के सांसद गोविंद न्यौपाने घायल भेल छनि। संसद भवन में मतदान क क घुरि रहल समय ओ गिरला से घायल भेलनि। हिनका माथ में चोट लागल अछि त गिर क घायल भेलाक बाद न्यौपाने के संसद भवन में प्राथमिक इलाज सेहो कयल गेल अछि। न्यौपाने नेकपा एकीकृत समाजवादी प्रदेश सभा सदस्य रहल छथि। सप्तरी में एक गोटे पुरुष के बेवारिसी अवस्था में लाश भेटल अछि। जिला के हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका वार्ड नंबर 9 स्थित बड़का पुल नजदीक के एक गोटे पुरुष के बेवारिसी लाश भेटल अछि। हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका 11 सखुआ टोल के 45 वर्षक नरेश कुमार यादव के लाश बेवारिसी अवस्था में भेटल स्थानीयवासी सब जानकारी देलनि। बृहस्पति दिन दोपहर लाश स्थानीय देखने बाद प्रहरी के खबर कयल गेल छल। मृतक पुरुष के मानसिक संतुलन ठीक नहीं रहल अनुमान स्थानीय सब समेत केलनि। घटना संबंध में थप आवश्यक अनुसंधान कार्य भ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक नरेंद्र कुमार कार्की जानकारी देलथि। नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली अपन स्वार्थक लेल काज केने सब एहिसँ पहिने राष्ट्रपति के विरोध करने टिप्पणी केलथि। बृहस्पति नया राष्ट्रपति के लेल मतदान केने बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओली राष्ट्रपति के मर्यादा नहीं केने, राष्ट्रपति प्रणाली के मन नहीं पड़ेने आ स्वार्थ के लेल काज केने सब देश के लेल अड़ैक क काज केला से विरोध केने जिक्र केलनि। एहिसँ पहिने के दूटा राष्ट्रपति मध्ये पछिला राष्ट्रपति एकदम नीक आ स्वार्थी तत्व सब अधिक एहि के विरोध केने हिनकर कहब रहल छल। सार्वभौम रक्षा, भौगोलिक अखण्डताको रक्षा, राष्ट्रिय स्वाभिमानको रक्षा, लोकतन्त्रको रक्षा, जनताप्रति उत्तरदायी, संविधानको पक्षमा उभिने र संविधानको पक्षमा उभिनेलाई आफ्नो संकीर्ण स्वार्थपरक व्याख्या होइन। त्यसलाई संविधान सम्मत लोकतान्त्रिक कोणबाट व्याख्या गर्ने र देशप्रति वफादार भएर संविधानको रक्षक पालकको हिसाबले देशको अभिभावकको हिसाबले काम। त्योभन्दा अगाडिका राष्ट्रपतिहरू आलोचित हुनुभयो, संविधानकै आलोचना त संकीर्ण स्वार्थ बोकेकाहरूको सानो स्वार्थ पुरा भएन भने उफ्रिन्छ। त्यो त्यस अगाडि राष्ट्रपतिको मर्यादा नगर्ने कुरा र एक त यो राष्ट्रपतीय प्रणालीलाई नै मन नपराउने, जन्मिँदै श्रेष्ठ भनेर एउटा चाहिँ जस्तो भए पनि पुज्ने बानी परेका छन् एक थरी, अर्को थरी सङ्कीर्ण स्वार्थका लागि काम गर्नेहरू, त्यस्ताहरूले देशका लागि अडेर काम गर्यो भने बेरोजगार गर्छ। अघिल्ला राष्ट्रपतिहरूले ठिकै गर्नुभयो भन्ने हो तपाईँको? बिल्कुल, दुईजनै राष्ट्रपति दुईजनाले मोटामोटी ठिक गर्नुभएको छ। अब पछिल्लो राष्ट्रपतिले त अत्यन्तै राम्रो काम गर्नुपर्छ, त्यसै कारण त धेरै विरोध गरे। त्यो त संविधान मिल्ने भनेर। ओली नयाँ राष्ट्रपति देश के हित के रक्षा, लोकतंत्र के रक्षा, जनता प्रति उत्तरदायी आ संविधान के रक्षा के रूप में काज करे जिक्र केलथि। राष्ट्रपति में कांग्रेसक नेता रामचंद्र पौडेल विजयी भेल छनि। ओ हिनकर निकटम प्रतिस्पर्धी एमाले के सुभाष नेवाङ के पराजित करैत राष्ट्रपति में निर्वाचित भेलथि। पौडेल संघ दिस 214 आ प्रदेश दिस 352 सांसद के मत पेलथि। अहिना नेवाङ प्रदेश दिस 162 आ संघ दिस 98 गोटे सांसद के मत पेने छलथि। संगे 5टा मत बदर सेहो कयल गेल अछि। प्रधानमंत्री तथा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड विरुद्ध के मुद्दा के पेशी शुक्र दिन के लेल सारल गेल अछि। द्वंद्वकालीन मुद्दा तथा प्रधानमंत्री दाहाल 3 वर्ष पहिने देने अभिव्यक्ति समेत के लग सर्वोच्च अदालत में मंगल दिन मुद्दा दर्ता कयल गेल छल। अधिवक्ता नागेन्द्र राज आरन आ कल्याण बुढ़ाथोकी लगायत दाहाल विरुद्ध देने 2टा रिट सर्वोच्च प्रशासन में दर्ता कयल गेल अछि। सर्वोच्च मुद्दा दर्ता भेल लिखते आइ बृहस्पति दिनक लेल पेशी तोकने छल। सर्वोच्च पेशी शुक्र दिन के लेल एहि संगे सारलक अछि त आरन सहित के समूह एहिसँ पहिने कार्तिक 14 गते सर्वोच्च अदालत में देने निवेदन कार्तिक 24 गते सर्वोच्च प्रशासन दरपीठ अर्थात दर्ता नहि कर निर्णय केने छल। सरकार संक्रमणकालीन न्याय व्यवस्थापन कर बनल विधेयक संसद में दर्ता केलक अछि। मंत्रिपरिषद के निर्णय बमोजिम सरकार बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन, सत्य निरूपण तथा मेल मिलाप आयोग ऐन 2071 के संशोधन कर बनल विधेयक संसद सचिवालय में दर्ता केलक अछि। दर्ता भेल विधेयक 2 दिन भीतरे सबटा सदस्य सबके वितरण कयल जाइत संसद सचिवालय के सूचना अधिकारी दशरथ धमला जानकारी देने छनि। सरकारी विधेयक भेल संगे 5 दिन बाद मात्रे संसद में पेश होब व्यवस्था रहल हिनकर कहब अछि। प्रतिनिधि सभा के कार्य व्यवस्था परामर्श समिति गठन नहि भेल अवस्था में सभामुख दल सब संग परामर्श क क प्रतिनिधि सभा के आगामी कोनो बैसार में विधेयक पेश होब सक धमला जिक्र केलथि। निरूपण तथा मेलमिलाप ऐन 2071 संशोधन गर्न भनेको विधेयक 2079 हामीले संसदमा दर्ता गरेको छ। यो विधेयक चाहिँ सङ्क्रमणकालीन न्यायलाई व्यवस्थापन गर्न भनेको विधेयक हो। यो प्रतिनिधि सभातर्फ दर्ता भएको छ। विधेयक आज दर्ता भएको छ। त्यो दर्ता भएको 2 दिनभित्र सबै सदस्यलाई वितरण हुन्छ। यो सरकारी विधेयक भएको हुनाले दर्ता भएको 5 दिनपछिका बैठकमा मात्रै यो संसदमा पेश हुन सक्छ। आगामी दिनमा प्रतिनिधि सभा बस्ने बैठकहरूको कुनै बैठकमा यो विधेयक अगाडि बढ्न सक्छ। प्रतिनिधि सभाको कार्यव्यवस्था परामर्श समिति त अहिले गठन भएको छैन। सामान्य सभामुखज्यूले दलहरूसँग सम्पर्क समन्वय गरेर र सरकारसँग पनि सम्पर्क समन्वय गरेर आगामी प्रतिनिधि सभाका कुनै बैठकमा यही दिन नै अगाडि बढ्छ भन्ने कुरा त भएन। 12 गते बैठक नै बढ्न सक्छ अथवा अरू कुनै बैठक पनि बढ्न सक्छ। यो विषय चाहिँ अहिले सकेर मिलान गर्ने विषय होइन। एहिसँ पहिने बृहस्पति दिने बैसल मंत्री परिषद बैसार से ई विधेयक संघीय संसद में पेश कर निर्णय कयल गेल छल। विधेयक में आयोग के अवधि 2 वर्ष के लेल राखल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। काल्हिखन तोला में 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ सेहो 500 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन के दाम तोला के 1,01,000 रुपैया निर्धारण कयल गेल अछि। काल्हिखन तोला के 1,01,500 रुपैया रहल छल तऽ आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। तोला के 5 रुपैया से घटि कऽ चांदी आइ 1220 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारतीय अभिनेता एवं निर्देशक सतीश कौशिक के 66 वर्षक उमेर में निधन भेल अछि। अभिनेता अनुपम खेर ट्विटर मार्फत अपन प्रिय साथीक निधन भेल पुष्टि समेत केलनि। ओ अपना संगे 45 वर्षक मित्रता पूर्ण रूप में विराम लागल उल्लेख केलनि तऽ दिल्ली के गुरुग्राम में रिश्तेदारक भेट लेल पहुंचल कौशिक हृदयघात हिनका भेल छल। हृदयघात भेलाक बाद हिनका दिल्ली के फोर्टिस अस्पताल लजाओल गेल। ओतऽ हिनकर निधन भेल अछि तऽ हिनकर पोस्टमार्टम के लेल मुंबई आनल जाइत भारतीय संचार माध्यम जानकारी सेहो देलक अछि। सन् 1965 अप्रैल 13 में हरियाणा में हिनकर जन्म भेल छल। संगे ओ अभिनय, व्यंग, पटकथा लेखक, निर्देशक आ फिल्म निर्माण में समेत चर्चित छनि। बॉलीवुड में आबऽ से पहिने ओ नाट्यशाला सब में अभिनय केलनि तऽ कौशिक अभिनय केने मिस्टर इंडिया, दीवाना मस्ताना चर्चित फिल्म रहल अछि। रूप के रानी, चोरों का राजा फिल्म से निर्देशन में आयल कौशिक हम आपके दिल में रहते हैं, तेरे नाम जेहन चर्चित फिल्म निर्देशन केने छलनि तऽ कौशिक के पत्नी आ एकटा बेटी सेहो रहल अछि। रूस यूक्रेन के ओडेसा आ खार्गिव क्षेत्र के लक्ष्य कऽ कऽ हवाई आक्रमण फेर से तीव्र केलक अछि। किछु दिन से मत्थर रहल आक्रमण आइ बृहस्पति दिन भिनसरे से तीव्र कयल गेल स्थानीय अधिकारी के उद्धृत करते समाचार संस्था एएफपी जानकारी देलक अछि। रूस के क्षेपणास्त्र आ ड्रोन हमला के कारण पानी आ बिजली आपूर्ति में समेत अवरोध सृजना भऽ रहल अछि। खार्गिव के गवर्नर ओलेग सिनेगोवागोव महत्वपूर्ण पूर्वाधार में 15 बेर से बेसी जतेक हमला भेल जिक्र केलनि। ओडेसा क्षेत्र के गवर्नर मैक्सिमम सेहो रूस ऊर्जा क्षेत्र के पूर्वाधार तथा आवासीय भवन में क्षति पहुँचेने जानकारी देलक अछि। स्थानीय सैन्य प्रशासन के अनुसार राजधानी कीव क्षेत्र में हवाई प्रतिरक्षा प्रणाली के सक्रिय कयल गेलै तऽ सरकार नागरिक के घर से बाहर नहीं निकल तथा सावधानी अपनाबऽ लेल आग्रह केलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मङ्गै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।